मैथिलीक समस्त स्नेही अनुरागी श्रोताके राजीवक नमस्कार। श्रोतागण, साहित्यिक यात्राके नव कड़ी लऽ कऽ आइ पुनः हम अहाँ सभक समक्ष अपना यूट्यूब चैनल मैथिलीक स्नेहीके माध्यमसँ उपस्थित भेलहुँ हँ। आजुक जे ई कथा यात्रा छै, एहि कथा यात्राके पुनः हम आइ अपना बिहार बोर्डके कक्षा 12वींके इंटरमीडिएटके जे पाठ्यपुस्तक छै तिलकोर, ओहि तिलकोरमे सँ आइ पुनः एकटा अहाँ सबके संस्मरण टाइपके एकटा रचना छै, कथा छै, ओ कथा अहाँ सभक समक्ष राखि रहल छी। एकरा एहि कथाके शीर्षक छियै बड़ा दिनक धूमधाम आ लिखने छथिन डॉक्टर जगदीश चंद्र झा। डॉक्टर जगदीश चंद्र झाके जन्म 1930 ईस्वी धमदाहा पूर्णियामे भेल छलनि आ हिनकर निधन 2 जून 2003 के ईस्वीमे भऽ गेलनि। ई PhD हिनका जे छै से लंदनसँ भेटल छलनि। अधिकतर समय हिनकर जे छै से लंदनमे बीतल छनि, तऽ तैँ लए कऽ ई जे छै से एकटा संस्मरण लिखने छथिन, सात समन्दर पार यात्रा संस्मरण छियै आ ओहि यात्रा संस्मरणके ई एकटा अंश छियै बड़ा दिनक धूमधाम। तऽ परीक्षार्थी लोकनिसँ इएह आग्रह जे एहिसभ रचनाके जे छै से 2 बेर 3 बेर बढ़िआँसँ सुनि लेबै तऽ अहाँ सबके गेस्ट पेपरमे पढ़ैके क्वेश्चन सब याद करैके कोनो जरूरत नहि पड़त, बढ़िआँ मार्क आबि जायत। दोसर बात, जँ केओ गोटा नव छी, हमरा एहि चैनलपर पहिले बेर देख रहल छी वा सुनि रहल छी, तऽ निश्चित चैनल सब्सक्राइब कऽ ली, से आकांक्षा। तऽ बेस लेल जाउ, आइ आजुक जे ई हम अहाँ सभक समक्ष कथा यात्रामे एलहुँ हँ, आजुक जे ई कथा छै बड़ा दिनक धूमधाम। क्रिसमस जे होइ छै से ओकरा सभक कहि सकै छियै क्रिसमस क्रिश्चियन सबके जे छै से एकटा बहुत पैघ फेस्टिवल होइ छै। ओ बड़ा दिनके धूमधाम दिसम्बर 24 दिसम्बरसँ जे छै से 30 दिसम्बरके बीचमे जे छै से ओसभ खूब बढ़िआँ धूमधामसँ ओकरा मनबै छै। तऽ ओही पीरियडके जे छै से ई कथा छै, ओही परमे केन्द्रित छै। तऽ बेस लेल जाउ, आजुक ई कथा बड़ा दिनक धूमधाम। दिसम्बरक अन्तमे बड़ा दिनक अवकाश आयल आ ओही सङ्ग लन्दनक वातावरणमे अजब हलचल आबि गेलै। ईसाई सभक क्रिसमस सबसँ पैघ पाबनि होइत छै, सभगोटा जनै छी। मुदा हम कहियो एहन कल्पना नहि केने छलहुँ जे एहि तरहक उत्सव होइत छै, एतेक धूमधाम होइत छै, कल्पना नहि केने छलहुँ। शहरक कोन कोन एहि तरहे सजा देल गेल छलैक जे इन्द्रपुरी जकाँ बुझि पड़य। रंगीन बिजलीक लट्टू सबसँ सड़क आदिके विभिन्न तरहे सजा देल गेल छलैक तथा फूल पत्ती झाड़ फानूस आदि दोकान सबके सुन्दरताके आर बेसी बढ़ा देने छलैक। दोकान सबमे फादर क्रिसमस बनि कऽ एक गोटा रहै रहैत रहै आ बच्चा सबके आशीर्वाद तथा खेलौना चॉकलेट इत्यादि बाँटैत रहै छलै। अस्पताल सबमे विशेष उत्सव होइत छलै। क्रिसमसके रातिमे अपार भीड़ छलैक। लगैक जेना सड़क पर पूरा लंदन उमड़ि आयल अछि। हमर पड़ोसनी श्रीमती बनर्जी आ हुनकर 7 वर्षक बेटा बबलू आ हाउसकीपरक बेटा जॉन हमरा लोकनिक संग लंदन घूमय चलल छल। अलर्स कोर्ट ट्यूब जमीनक भीतर रेलवे, जकरा अपना सब पताल रेल कहै छियै, अंडरग्राउंड रेल कहै छियै, ओ ओहिठाम ओहिए टाइममे जे छै से ओतऽ बनि गेल छलै। तऽ स्टेशन पर हमरा लोकनि जमीनक नीचाँ गेलहुँ। प्लेटफार्म तऽ ओ पतालेमे छलै, धरतीएमे छलै, ओतऽ गेलहुँ। ओतऽसँ बिजलीके गाड़ी पर पिकेडली मोहल्ला जेबाक छल। अपार भीड़ व्यवस्थित धरि रहए। स्टेशन पर टिकट काटेवला किरानी तथा स्वचालित मशीन लग पैघ पैघ क्यू लागल रहै। दुनू महिलाके बच्चा सभक संग कातमे ठाढ़ कऽ हम क्यूमे लागि गेलहुँ। पटनामे जेहन स्वचालित नापैवला मशीन होइत छैक ओहने मशीन, पेनी ओ सीलिंग खसा कऽ टिकट लेलहुँ। टिकट आ फाजिल पैसा निकलि कऽ आबि गेल। बगलमे पैसा खसा कऽ स्वचालित मशीनसँ फोटो सेहो खिचेलहुँ हम अपन। तावत गाड़ी आबि गेलै, मुदा ठसम ठस भीड़। रेलगाड़ीके स्वचालित दरवाजाके लगिते से लोक नहि लागऽ दै। 2-3 गाड़ी छोड़लाके बाद लगभग 15 मिनट लागि गेलै। एक गाड़ीमे हमरा लोकनि चढ़लहुँ। महिला लोकनिके तऽ बैसबाक जगह लोक दऽ देलकनि, मुदा हमरा ऊपरक डण्डामे लटकल चमड़ाके हाथ रखबाक जगहमे हाथ दऽ कऽ सफर करऽ पड़ल। बड़ नीक बात लिखलखिन हँ। ओतेक ठसम ठस भीड़ छलै, परन्तु महिलाके सम्मान ओहिठमा ओहियो समयमे होइत छलै। कतबो भीड़ छलै, महिलाके सीट भेट गेलै। लेखक जे छलाह ओ ठाढ़े ठाढ़े, अपनो सबके ओहिठमा देखै छियै जे ओ ट्रेन जे लोकल ट्रेन सब जे होइ छै ओहिमे ऊपरमे एकटा डण्डा रहै छै, ओहि डण्डामे चमड़ाके एकटा बेल्ट रहै छै, ओ पकड़ऽके लेल रहै छै। तऽ ओ पकड़ि कऽ ओ लेखक जे छै से अपन सफर कऽ रहल छलाह। जतेक बेर स्टेशन सब पर गाड़ी रुकै, समुद्रक लहरि जकाँ गाड़ीमे लोक आबि जाय। ई तऽ छलै जमीनक नीचाँ सुरङ्गक हाल, आ ऊपरक सड़क पर एहिसँ कतेक गुना बेसी भीड़ हेतै ओकर कल्पना कऽ सकै छियै। पिकेडलीमे हमरा लोकनि उतरिके एस्केलेटर यानी स्वचालित सीढ़ी से ऊपर एलहुँ। एस्केलेटर आब अपनो इण्डियोमे बहुत ज्यादा पॉपुलर भऽ गेल छै, हर जगह छै, लेकिन ओहि टाइममे लन्दनमे आम छलै। पिकेडली सर्कस एहि लेल कहल जाइ छै जे चौराहाके चारू कात गोलाकार बाजार बनल छै। ई कोनो सर्कस कम्पनी नहि थिकै। एहि क्षेत्रमे के लन्दनके आत्मा कहि सकै छियै, नीक बेजाय सभटा भेट जायत एहिठाम। एहिठाम छै Piccadilly road, Regent Street, Boston, Oxford Street, व्यभिचारक केन्द्र इत्यादि सभटा ओहिठाम भेट जायत अहाँके। पिकेडली सर्कसमे सबसँ पहिने जे चीज आकर्षित करै छै ओ थिक इरोज, यानी प्रेमक देवता। प्रेमक देवताक आकर्षक मूर्ति जे बम्बईके फ्लोरा फाउंटेनसँ बेसी सुन्दर छैक, एकरा सर अल्फ्रेड गिलबर्ट बनौने छलाह। दोसर वस्तु जे एहिठाम पहुँचने आकृष्ट करैत छैक ओ थिक बहुतो रंगक बल्बसँ चमकैत एडवर्टीजमेंट। पटनामे बी एन कॉलेज लग जे किछु दिन पूर्व जे छाताके एडवर्टीजमेंट होइत छलै ओहिसँ हजारो बड़ नीक। लन्दन छलै, वेस्टर्न कंट्री, तऽ ओतऽ तऽ छलैहे। ओना आनो दिन पिकेडली देखबा जोग रहै छै, कारण लन्दनक लोक पैघ पैघ खरीदारी करय अथवा पैघ पैघ थिएटर ओ सिनेमा देखऽ एतहि अबैत अछि, मुदा क्रिसमसक रातिक छटा तऽ खूब देखबा जोग छल। ओहिठाम पुरुष स्त्रीक अजब मेला छलै, सब अपन अपन उत्तम वेशभूषामे छल। जवान छौड़ा छौड़ी स्लैक्स आदि तथा प्रौढ़ सूटमे ओ प्रौढ़ा स्कर्टमे नीकसँ नीक कोटक संग कपड़ासँ जूता, टाइ ओ सूटक ओहि हिसाबे चुनाव आ मौगीक केशक रंग सेहो कपड़ेक हिसाबे रखने मौगी सब, जनाना सब। पिकेडली सर्कससँ हमरा लोकनि ऑक्सफोर्ड स्ट्रीट क सौन्दर्य देखऽ गेलहुँ। ई मार्बल आर्ट्ससँ हँ टोटेनहम कोर्ट रोड धरि 1.5 माइल लम्बा पैघसँ पैघ दोकानक अड्डा छैक एहिठाम। सेल्फ रोजेज सनक पैघ दोकानक सजावट देखबा योग्य छल। ओहि सब दोकानमे क्रिसमसक संग-संग जाड़क सेल्स आ जाड़क सेल्सक सेहो तैयारी छल। एहि सेल्सक लन्दनक लोक कइएक माससँ प्रतीक्षा करैत अछि, कारण एहिमे आधा दाम पर नीकसँ नीक चीज भेट जाइत छैक। हँ, कोनो-कोनो चीज लोक ठकाइयो जाइत अछि कीनैमे। एहि तरहेँ रीजेंट स्ट्रीट, ट्रैफलर स्क्वायर आदिक चक्कर लगबैत हमरा लोकनि राति 12 बजेक बाद वापस घर अयलहुँ। बड़ा दिनक लोकक उत्साह हमरा लोकनिकेँ बड़ प्रभावित केलक। कम्मे घर एहन हेतैक जाहिमे बिजलीक लट्टू सजाओल क्रिसमस ट्री, गाछ नहि लागल हो। क्रिसमसक अंतिम दिनमे यदि बर्फ खसैत छैक तँ ओकरा व्हाइट यानी उज्जर क्रिसमस कहैत छैक। ई शुभ लक्षण मानल जाइत छै ओतुका। मुदा एहि बेर लन्दनमे बर्फ नहि खसलैक। एहि बेर लन्दनमे बर्फ नहि खसलैक आर सब चहल पहल तऽ भेलै। अंतिम दिनमे कोनो परिवार एहन नहि होय जे खूब शराब नहि पीने हुए। इएह टा ओहिठामका बड़ा दुर्गुण छै। हालाँकि ठण्डा छै ओहिठमा लोकके लेल ई जरूरतो छै, अल्कोहल नहि लेतै तऽ बेसी दिन सर्वाइवो नहि करतै। तऽ ओ बड़ा दिनक छुट्टी जे होइ छै ओहिमे ओसभ शराबो खूब पीबैए। अन्तिम दिनमे कोनो परिवार एहन नहि होइ छै जे खूब शराब नहि पीने हुए, सब शराब पीबै छै, जनाना पुरुष सब शराब पीबै छै। कतेक ठमा तऽ धियापुताके सेहो पिया दै छै शराब, ब्राण्डी। हम सुनै छियै जे ओहिठमा धियोपुताके पिया दै छै, कनि हल्का कम डोजमे दए देलक जाहिसँ गरमायल रहतै बच्चा। बहुत ठाम तऽ लोक सड़कक कातमे पीब कऽ बोकरि बोकरि कऽ एकदम बेहाल भेल छै, कतहु उलटल अछि। क्रिसमसक किछु रिवाज बड़ बढ़िआँ छैक। हँ, दिसम्बरक शुरुएसँ अपन सम्बन्धी आ मित्र आदिके लोक ग्रीटिंग कार्ड आ सनेस पठायब शुरू कऽ दैत अछि। करोड़ो एहन कार्ड तथा सनेस इंग्लैंडक भीतर अबैत छैक। डाक विभागक हेतु ई सभटा बाँटब कठिन भऽ जाइत छैक आ तेँ बहुत अस्थायी बँटनिहार लोक, जाहिमे बेसी विद्यार्थीए रहैत छैक, बहाल कयल जाइत छैक ओहिठाम। आ बुझियौ क्रिसमसके लेल डाक विभागक कर्मचारी कम पड़ि जाइ छै तऽ ओतऽ ओकेजनल जे छै से विद्यार्थी लोकनिके जे छै से ओहिके लेल अपॉइंटमेंट देल जाइ छै जे अहाँ ई सब काज करू, ओकरा पैसा भेट जाइ छै। जे दिन राति बेसी पैसा पर ई काज करैत अछि ओ इसकुलक बच्चा सब, कॉलेजक बच्चा सब। लोक एहि समयमे कइएक पोस्टमैनके इनामो दैत छैक, अपनो ओतऽ लोक दै छै, लेकिन आब तऽ पोस्ट ऑफिसके व्यवस्थे अपना ओतऽ सब अथी बन्द भऽ गेलै। दोसर लोक बेमत्त भऽ कऽ एना घुमैत अछि जे क्रिसमसमे केवल लन्दनमे 500सँ ऊपर लोक सड़कक दुर्घटनासँ मरैत अछि। आब एकरा रोकबाक हेतु ड्राइवर सभक शोणितक जाँच होइत छैक जे बेसी तऽ नहि पीने अछि। आब देखियौ अपना ओतऽ अल्कोहलक जाँच आब शुरू भेलै हँ, लोकके जाँच ब्रेथ इक्वलाइजर सब आबि गेलै हँ, लेकिन ओहि टाइममे ओहिठमा जे छै से ई सब चीजके हँ कैलकुलेशन कयल जाइ छलै जे ओकरा रक्त लए कऽ ओकरा ड्राइवरके चेक करै छलै जे कहीं बेसी तऽ नहि पी लेने छै। तेसर, बच्चा सबके ई कहल जाइ छै जे क्रिसमसक रातिमे सांता क्लॉज घरक चिमनी देने ओकरा सभक सनेस दऽ जेथिन। बच्चा सबके ठकै छै लोक, घर हर घरमे चिमनी रहै छै ओतऽ, किएक तऽ ठण्ड प्रदेश छै, ओहिठमा जे छै से चिमनी अगर नहि रहतै घरमे तऽ मानि लिअ घरमे अलाव जरायल जाइ छै, धुआँ जरायल जाइ छै, ओ चिमनी नहि रहतै तऽ घर जे मे धुआँ ततेक भरि जेतै जहरसँ आदमी मरि जेतै, तैँ चिमनी। तऽ बच्चा सबके ई कहल जाइ छै जे सांता क्लॉज घरक चिमनी दए कऽ ओकरा सबके लेल सनेस दऽ जेथिन। ई कहि कऽ ओकरा सबके सुताओल जाइ छै आ भरि राति ओसब सएह सपनाइत रहैत अछि आ भोरे बड़ा खुशीसँ अपन चीज ई खेलौना आदि पबैत अछि। पुरान कथा छैक, एक बेर सांता क्लॉज रस्ता बिसरि कऽ एकटा घरक चिमनी दने आबि गेलथिन आ दूटा जागल बच्चाके बहुत चीज देलथिन। तऽ देखलहुँ जे आधा राति भऽ चुकल छलैक, मुदा जॉन आ लोला सांता क्लॉजक प्रतीक्षा कऽ रहल छल। जॉन आ लोला दूटा बच्चा छलै ओहिठमका, ओ सांता क्लॉजके प्रतीक्षा कऽ रहल छलै। सिनेमा, थिएटर आदिक मजा तऽ लोक लैते अछि। क्रिसमसक अवसर पर स्त्री पुरुषक सम्मिलित नाच बड़ नामी ओ रसगर होइत छैक ओहिठाम। प्रत्येक संस्थामे एकर आयोजन होइत छैक तथा लोक बड़ उत्साह पूर्वसँ पूर्वक एहिमे भाग लैत अछि। उत्साह देखियौ, पाबनि तिहार सभठमा उत्साहित उत्साहपूर्ण वातावरण पैदा करै छै, तऽ ओहिठमका लेल इएह एकटा बहुत पैघ उत्साहपूर्ण फेस्टिवल छियै। क्रिसमसक उत्साहक खुमारी अपना लोक अपना लोकनिक फगुआ जकाँ कतेक दिन धरि चलैत छैक। लोक थाकि कऽ चूर रहैत अछि तथा नव वर्षक उत्सवक प्रतीक्षा करैत अछि। क्रिसमस बहुतो लोकक हेतु मात्र एक खुशी मनेबाक पाबनि थिक, मुदा ई कमे लोककेँ ज्ञात छैक जे 25 दिसम्बरकेँ करीब 2000 वर्ष पूर्व जाहि क्राइस्ट यानी ईसा मसीहक जन्म जुडियाक बेथलेहम स्थानमे भेल छलनि से अनेक पैघ त्याग केने रहथिन। इतिहासमे हमहूँ अहाँसभ ई सब चीज पढ़ने छी। हिनकर जन्मदिन प्रत्येक क्रिश्चियन परिवारक पाबनि थिकै। सम्बन्धी लोकनिक मिलन, बच्चा सभक खुशीक दिन आ ईसाई लोकनिक मसीहाक प्रति भक्ति प्रदर्शित करबाक दिन थिकै। तऽ बेस श्रोतागण, ई बड़ा दिनक धूमधाम ई एकटा देखलियै हँ, पश्चिमी देश लंदनके झलक एकटा अहाँ सभक समक्ष रखलहुँ हँ। एहिमे लेखक श्री डॉक्टर साहब जगदीश चंद्र झा ई लंदन प्रवासमे जखन रहथिन तखन ओहि समयमे जे छै से ई लिखने रहथिन। ई रचना केहन लागल अपना प्रतिक्रियासँ जरूर अवगत करायब। सङ्गहि एकटा बात कहऽ चाहै छी परीक्षार्थी लोकनि जे केओ इंटरमीडिएटमे छी, 12वींमे छी, 100 मार्कके मैथिली रखने छी, एहि सब कथाके जे छै से 2 बेर 3 बेर जरूर एकरा सबके सुनि लेब। आ एकटा जनतब आओर देबऽ चाहै छी जे सम्पूर्ण रचना अहाँके एहि चैनल पर मे भेट जायत। हँ, सीमक लत्ती सेहो भेट जायत श्रीमती उषा किरण खानके, तकर बाद ललका पाग सेहो भेट जायत, यानी जतेक भी कथा छै ओ कथा अहाँके एहिमे भेट जायत। ताहि लए कऽ चैनलके सब्सक्राइब कऽ लिअ। दोसर बात, हमर श्रोता चाहे गाँवमे रहै छी वा प्रदेशमे, देशमे रहै छी वा विदेशमे, जतऽ कतहु रहै छी, स्वस्थ रहू, निरोग रहू, अपना आचरणके पवित्र बनेने राखू। माता जनक नन्दिनी जगदम्बा माँ वैदेही कृपा सदिखन अहाँ सब पर बरसैत रहए। शुभकामनाके संग जय मिथिला, जय मैथिली।